नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। जांचबूझ आयोग संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक प्रमाणीकरण भेल मुख्य प्रशंसा। मध्य प्रदेश के प्रमुख हरिशंकर मिश्र जांचबूझ आयोग संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक प्रमाणीकरण केने छनि। प्रदेश सभा के बैसार से पारित जांचबूझ आयोग के गठन तथा काम कर्तव्य अधिकार के संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक 2078 के प्रदेश प्रमुख मिश्र प्रमाणीकरण केने छनि। ओ नेपाल के संविधान के धारा 2 से 1 के उपधारा 2 बमोजिम या विधेयक प्रमाणीकरण केने प्रदेश प्रमुख के कार्यालय जानकारी देलक अछि। जनकपुर धाम में स्कूल बस के टक्कर से एक गोटे के मृत्यु भेल अछि। बृहस्पति दिन पुष्प वाटिका स्कूल के बस से जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 14 खाद्य संस्थान नजदीक मोटरसाइकिल के टक्कर में छिरेश्वरनाथ नगर पालिका महेंद्र नगर के 35 वर्षक मनोज लामिछाने के मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। जनकपुर धाम से लक्ष्मीनिया दिस जा रहल प्र 2 0 3 0 0 1 ख 0 532 नंबर के बस बा 80 च 90 94 नंबर के मोटरसाइकिल के टक्कर देने में गंभीर घायल भेल लामिछाने के इलाज के लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर में आनल गेल संगे चिकित्सक हुनका मृत घोषणा केने प्रहरी जानकारी देने छनि। टक्कर देने बस के चालक अखन फरार रहला से खोजी कार्य भ रहल तथा एहि घटना संबंध में थप अनुसंधान सेहो शुरू कयल गेल प्रहरी जानकारी देने छनि। जनकपुर के पिरारी चौक स्थित नमूना बस्ती के एकटा घर में आगि लगी भेल अछि। बुध के साँझ स्थानीय अवध किशोर यादव के घर में अचानक आगि लगी भेल अछि। आगि लगी में पड़ि कऽ एक गोटे बालक सेहो घायल भेल छनि। बालक के इलाज प्रादेशिक अस्पताल जनकपुर में भऽ रहल धनुषा के प्रहरी प्रवक्ता डीएसपी जितेंद्र कुमार बसनेत जानकारी देलनि। आगिलगी के समय घर में खाना पकाबऽ गैस समेत सिलेंडर विस्फोट भेल छल। आगिलगी से एकटा सरकारी नंबर प्लेट के मोटरसाइकिल समेत जरि कऽ नष्ट भेल संगे घर में रहल सर सामान जरल प्रहरी जानकारी देने छनि। जरल सरकारी मोटरसाइकिल वएह घर में भाड़ा लऽ कऽ रहैत आयल मुजेलिया स्थित सड़क डिवीजन के एक गोटे सब इंजीनियर के रहल छल। आगिलगी नियंत्रण में अखन रहल प्रहरी जानकारी देने छनि। आगिलगी केना भेल अखन धरि खुजल नहि सकल अछि। संपूर्ण क्षति विवरण आब अखन बाकी रहल डीएसपी बसनेत जानकारी देलनि। महोत्तरी के सोनमा गाउँपालिका 8 शिवनगर गांव में खेत जोइत रहल क्रम में ट्रैक्टर के रोटावेटर में पड़ि के एक गोटे बालक के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में स्थानीय कलाम हुसैन के 5 वर्षक बेटा असगर अल्ली रहल जिला प्रहरी कार्यालय के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक प्रकाश विष्ट जानकारी देने छनि। ट्रैक्टर चालक स्थानीय महेश महरा के बेटा 25 वर्षक रामबाबू बुध के साँझ गांव के मुस्तमिक अंसारी के खेत में अनटेस्ट ट्रैक्टर में रोटावेट लगाकर बालक असगर के सेहो अपना संगे सीट में बैसा कऽ खेत जोति रहल समय बालक अचानक नीचा गिर कऽ रोटावेट में पिचायल संगे हुनकर घटनास्थले में मृत्यु भेल प्रहरी नायब उपरीक्षक विष्ट जानकारी देने छनि। घटना देखते ट्रैक्टर चालक महेश फरार रहल संगे प्रहरी हुनकर खोज तलाश व्यापक रूप में कहि रहल जानकारी देलनि। एम्हर बालक अक्सर के लाश परीक्षण के लेल बीतल राति जिला अस्पताल जलेसर पठाओल गेल प्रहरी जानकारी करौने छनि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत सर्लाही के लालबंदी में बुध के राति में भेल कार दुर्घटना में एक गोटे भारतीय नागरिक के मृत्यु भेल अछि। संगे दुर्घटना में 5 गोटे भारतीय नागरिक घायल भेल छनि। भारत के सोनवर्षा से नेपाल आबि रहल कार नवलपुर होइत पूर्व दिस जा रहल BR 06 BM 1537 number के भारतीय कार राति 10 बजे लालबंदी नगरपालिका 17 स्थित कालीन जोरपुर कात में दुर्घटना में पड़ल छल। दुर्घटना में कार चालक भारत के सीतामढ़ी जिला बेलवाड धनुकी 6-2 निवासी 22 वर्षक नवीन यादव की मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय लालबंदी जानकारी देने अछि। यादव के इलाज के लेल गढ़ीमाई अस्पताल लालबंदी लऽ जाओल गेल में चिकित्सक हुनका मृत घोषणा केने लालबंदी के प्रहरी निरीक्षक निर्मल थापा जानकारी देलनि। दुर्घटना में मृतक चालक के गांवक 27 वर्षक अतुल कुमार, 19 वर्षक उमेश उर्फ दिव्यांश यादव, 28 वर्षक प्रिंस राज राजपूत, 22 वर्षक बजरंगी उर्फ सौरभ यादव आ भारत मुजफ्फरपुर रामनगर 1 रहनिहार 25 वर्षक अजीत यादव घायल भेल छनि। हिनका सब मध्य 27 वर्षक अतुल कुमार के अवस्था गंभीर रहल प्रहरी जानकारी देलनि। 5 गोटे घायल के गढ़ीमाई अस्पताल में अखन इलाज भऽ रहल अछि तऽ प्रहरी तीव्र गति के कारण गाड़ी नियंत्रण में नहि रहला से दुर्घटना भेल प्रारंभिक अनुमान केलक अछि। पूर्व दिस जा रहल कार विपरीत लेन में सड़क से दक्षिण दिस 10 फीट नीचा खसल बाद दुर्घटना भेल प्रहरी निरीक्षक थापा के कहब रहल अछि। जनता समाजवादी पार्टी जसपा पर्सा के सखुआ प्रसौनी गाउँपालिका उपाध्यक्ष फूलमती देवी चौधरी के पार्टी से निष्कासन केने अछि। पार्टी के नीति आ सिद्धांत विपरीत काज केने कहि के हुनका साधारण सदस्य समेत नहीं राखल जाए निष्कासन कयल गेल जसपा पर्सा अध्यक्ष राम नरेश यादव जानकारी देलथि। काठमांडू में एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली संग भेंट घाट क पार्टी प्रवेश केने चर्चा चललो पर उपाध्यक्ष थरोइन भ्रम फैलेने कहैत विज्ञप्ति जारी करैत एहिके खंडन केने छलनि। हुनकर श्रीमान शिवनाथ थारू नेकपा एमाले निकट नेकपा नेपाल राष्ट्रिय शिक्षक संगठन पर्सा के अध्यक्ष रहल छनि। थारू सखुआ प्रसौनी स्थित दीप नारायण आदर्श मावि के प्रधानाध्यापक रहल अछि। सप्तरी में म्यादी प्रहरी में जागीर लगा देव कहि ठगी केने एक गोटे युवक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल सप्तरी के महादेव गाउँपालिका वडा नंबर 2 रहनिहार 23 वर्षक अरविंद्र कुमार मंडल रहल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। बैशाख 30 गते होबय लागल स्थानीय तह के निर्वाचन के लेल म्यादी प्रहरी भर्ना के लेल दरखास्त फारम भरने विभिन्न व्यक्ति सबके जागीर लगा देव कहि कर रकम लेने मंडल के नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक माधव प्रसाद काफले जानकारी देने छनि। नियंत्रण में लेल गेल मंडल के हिरासत में रहि थप अनुसंधान कार्य भ रहल जिला प्रहरी कार्यालय सप्तरी जानकारी देलक अछि। मंत्रिपरिषद बैसार तेजाब आक्रमण विरुद्ध आ यौन हिंसा विरुद्ध के अध्यादेश आनन निर्णय केलक अछि। बृहस्पति दिन बैसल मंत्रिपरिषद बैसार से यह निर्णय कयल गेल अछि। एहिसँ पहिनाक सरकार अन्य अध्यादेश निष्क्रिय भेल संगे तेजाब आक्रमण आ यौन हिंसा पीड़ित के कार्यवाही कर समस्या होइत देखल गेल संगे सरकार ई दूटा अध्यादेश जारी केने अछि। जनता समाजवादी पार्टी संघीय सांसद प्रमोद शाह ऊपर आक्रमण भेल किछे दिनक बाद प्रहरी प्रधान कार्यालय नक्साल सर्लाही प्रहरी प्रमुख के परिवर्तन केलक अछि। सर्लाही पठेने 6 महीना नहि बीतैत प्रहरी प्रधान कार्यालय एसपी कृष्ण प्रसाई के जिम्मेवारी से हटौने अछि। प्रहरी महानिरीक्षक शैलेश थापा क्षेत्रीय बनेने आचार संहिता अनुसार 1 वर्ष अवधि पूरा नहीं भेल कोनो इकाई के नेतृत्व कर रहल प्रहरी के नहीं हटाब कहने छलनि। मुदा आर्थिक अनियमितता में रहल सबके कोनो समय हटाब सक समेत जिकिर कयल गेल छल। प्रसाई के जसपा के सचेतक समेत रहल शाह ऊपर के आक्रमणक विषय में चर्वा केने सर्लाही प्रहरी स्रोत जानकारी देलक अछि। हुनकर सभक अनुसार शाह ऊपर शनिदिन आक्रमण भेल बाद जसपा एसपी प्रसाई संग रुष्ट बनल छलनि। प्रसाई के हटेने बाद हुनकर ठामे एसपी प्रवीण पोखरेल के पठाओल गेल अछि। शनिदिन सड़क के विषय में विवाद मिलाब गेल सांसद शाह ऊपर नेकपा एमाले के कार्यकर्ता सब सांघातिक आक्रमण केने आरोप लगबैत जसपा नेपाल दोषी ऊपर कड़ा कार्यवाही करब मांग करैत आयल अछि। टुडे समाचार में आब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आई तोला में 100 रुपया से बढ़ल अछि। काल्हिखन तोला के 98,800 रुपया में कारोबार भेल सोन आई तोला में 100 रुपया से बढ़ल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। एहिना सोन के दाम तोला में 98,900 रुपया आई के लेल तोकल गेल अछि। तहिना चांदी के दाम आई तोला में 10 रुपया से घटल अछि। काल्हि तोला के 1360 रुपया में कारोबार भेल चांदी आई 1350 रुपया में कारोबार भ रहल महासंघ जानकारी देलक अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।